हेलो मम्मी के की हाल छै हमरो की रहतो हाल हमे तऽ यहाँ पर इंस्टाग्राम फेसबुक पर वीडियो बनबै छियो ने यहाँ सबको दुश्मन तरह लागि गेलो छै हमरा पर बाहर लागे तऽ लागे हमरा घरो में सबसे पहिले तऽ हमरा ससुर जलै छै हमरा पर ओकर बाद बिना खोपड़ी के हमरा दूल्हा ओहो जलै छै शांति से भी वीडियो नहि बनबै दै छै एको गो नहि ठीके छै राख जाइ छियै समय भए गेलै 12 बजे गेलै लगे यहाँ वीडियो डालबै एकरा समझेबै सब ओतने पागल छै झड़ा फिरै छै पानी नहि दै छै बाथरूम में पूरा गंद फैली गेलो छै। लोग केना जेतै अंदर कते समझेबै कि झड़ा फिरो हगो कुछ भी करो पानी डालो एकरा लेकिन नहि हमरो बाबू एक नंबर के दोगला छै ऊपर में झड़ा फिरी दै छै बुढ़ारी हो गेलै लेकिन ओकरा ई समझदारी नहि छै कि बाथरूम कहै के कार छै बाथरूम बना के जनक जपाल करी लै छै बुढ़बा हगी दै छै ऊपर पर घर में बाल बुतरू भी बन है पानी नहि डालै छै हमे शौचालय विभाग के लागै छै सफाई कर्मी हो गेलियै सफाई कर्मी हमरो कनिया नु ने अलग स्टार बने के चक्कर में छै फेसबुक पर रील बनै छै दिमाग खराब हो गेलो छै सबके ना करे धमकी हां ए कहलियै ने तोरा रील नहि बनबै लए सबसे पहिले तऽ हमरा मोबाइल से दूर रहो समझल ना रील बनबै मना करले छियै हाँ बनेबै हां बनेबै नहि देबै मोबाइल तखन कनि आके तोरा राम राम सत उठा देबो राम राम सत केना हो जेतै तोरा राम राम सत होतै पैंचो गामक लोग हमरा थुकी रहलो छै मुँह पर कि तोरा कनिया नोचै छौ अच्छा कोन चीज पर तोरा थुकी रहलो छी बता पहिले रील जे बनाई नोचै छै वहाँ किया नहि बनबै छै मुखिया जी कहलकै सबसे पहिले तऽ खोपड़ी छौ तोरा यहाँ आज पागल कहियो पढ़तियो वाला नहि तबे ने कहियो पढ़लकौ ने तऽ छोड़िए भेजा में खाली घास भूसा लिखलो वीडियो हाथ छोड़बा तू हम एहि चो बेल्ट से चुमे घिचिलबो भीतरो हम जल्दी मोबाइल दे हम कहीं रील बनेबै जखन वीडियो बारे के दिया डाले के समय छै समझला आइ लके मोबाइल दे दे हमरा मोबाइल तो रील नहीं बनेबा बनेबै नहीं बनेबा बनेबै मारी देबो सब ई करै छै ई वीडियो बनबै के काटी सब घरमे ओ बच्चो वीडियो बनाओ लोग हमरा दूसरा छै लोग भाग के जब छै लोग फेसबुक पर वीडियो बनेतै फेसबुक पे सब कुछ पर बनेबे तोरो कमरा के गाँव वाला कहलकै तोरा जलौनी नोचै छौ तोरा कनिया नोचै छौ बता समझाबै छियौ तऽ आरो मारै छौ हमरा गाँव वाला ही ना बोलै छै दुनिया में ते बनबै छै तऽ जाय कहै ओकरा नहीं जाइ छै तोरा गोली मारै देबौ समझला गोली तोरा तऽ ही जा उठा दू तुरते हम मारी देख हमरा तो अभी मारी देख ये है हम अखन ज्यादा देखा मारबो बहिन निकल निकल यहाँ से। कर दे बाबू ये हमरा साड़ी पहिन के बनेबो जींस टी शर्ट पहिन के बनेबो देखिए तो के रोकी दै छै रोकी तो देखी ओ गौतम बाबू अय, की हाल विकास प्रणाम प्रणाम बैठो प्रणाम प्रणाम की हाल समाचार छै की बात सुनै छै? छी हम देखलियन तोरा पुतहु के वीडियो अच्छा पूरा वीडियो वायरल होइ छौ ओ ई बतैयो अभी बाजार गेल रहियै वएह सब नि सुनले छियै गुस्सा इतना चलि जाइ छियै छोड़बा कभी तब बात लेकिन बढ़िया देखे में लगे छौ ना पूरा टॉप ए रे कछो जुबान संभाली के बात कर समझल बनबै छौ तऽ नहि देखबै वहाँ देखै जे ठीक छै लेकिन जुबान संभाली के बात कर हमरो पुतहु छै एक तऽ पहिले से मियाज गरम छै और नहि गरम करलू लेकिन मूड हीट छै अपने हमरो लेकिन एक हाँ गरम होइ छै लीला हमरा आबै छै यहाँ खोरा सिखबै लए बनबै छै तऽ देखबै ने माल बढ़िआँ छै नचवा रे लजवा है देख के टीचर आ चौराई हम सुतलो अछि। कते आवाज, कते आवाज देलियौ? आँय, कते आवाज देलियौ? की की सुनै छियै गाँव समाज मोहल्ला बाजारमे मुँह देखाके लायक नहि छियै। पहिन तोड़ि कऽ सोचलियै मुखिया चुनाव लड़बै, नॉमिनेशन नहि जेबै काम खनो तऽ पूरा गाँव समाज कहै छै तोरा कनिए नेनो छौ ओनो छौ, ओ विकसबा छौ बात छौ, ओ टोटो वाला तीन वाला। मैं की कहै छै तोरा पुतहु टोप माल जो बताओ हमरो केतना मूड हिट भए गेलै। ओकरा काटी देबै बाबू, ओकरा काटी देबै, देखि लियौ। कनियन के समझाबै नहि छै? आँय, समझाबै नहि छै बौआ के कुर्ती? हमे समझेबै, अभी हम गेलियै समझाबै लए, हमरा मारले छै झटकी पकड़ी के तोरा आबै रे बाबू। तोरा मत मारले रे, तोरा दी हम रसगुल्ला नहीं हो, तोरा खीर पिने नहीं हो। हैं, नहीं भोरे भोर दे रहिए काजू किशमिश छोड़ा खाए पर है दे रही। काजू किशमिश दे रहो, भोरे सांझ के झरा फिरे रहिए, निकली जा रहे, हमे की करिए? निकली जा रहे, हमरा ठिकाने मिले रहे। चलो चलो बोल। हमे नहीं मारता फेरू। यही चोत के बियाह कर के लिए ने ओहिनो बियाह कर के लिए चल बियाह कर के ओहिनो पूस के ठंडी में नहा के तुरंत रेडी भए गेलै। अखनी के सीधा तऽ मस्त। चलो। अखनी बियाह करन सुवार रहे बाबू। चलो बैठ। बैठ बैठ, कनिया के बोला, बोला कनिया के। कुर्तला वाली ना सुनै छौ बंद करम बाबू अइले, बाबू मारे से बात करते सब करबै, ई चोद रील बनबै छै, ई खून करबै छै घरो में। बाबू अइले, जल्दी चलो। अते प्यार से तोरा अखनी जरियो यहाँ से कह जाय करी तो नहीं समझ में लोकी। बाप रे बाबू अइले। बाबू अइले की करिए? आबो होते दिन मोबाइल कटो, रील कटो। अते नहीं ले जाबे हमरा। की? आँय, की बते? की बते बोलिए? की की मोबाइल में बनबै छौ तों? वीडियो बनबै छी। वीडियो बनबै छौ? हाँ। तोरा पता नहीं रहो हमरो ससुर वहाँ मुखिया के चुनाव लड़ते, नॉमिनेशन छियै। हमरा वीडियो से अपने मुखिया से की लेनी देनी? ए रे समझाओ रे। लोग सब कहै छै कि तोरा पुतहु नोचै छौ, नचनियो हो गेलै, बाबू वोट भी नहि देतै एको गो मुखिया में। ओकरा ओकरा वोट से हमरा की लेनी देनी? हमरा रील अरे चल तोरो मूड हिट भए गेल, बढ़ियां से समझाओ, एनो सब भाषा निकालि रहल छौ। हमे नहि समझा रहलो छियै। वो समझा रहल छै तो समझा रहल छै। तू अरे बेटी चोदर छोड़ा हम दोसरा घर नहि घुसिए ने अभियो तक तोरो बियाह नहि हम करै छी। पीले रहिए बाबू, घर टूके गेलिए अंदर में उड़िया के हमे। ए रे, केकरा घुस रहल? हमे घर डूबल छै बाबू, तू हमरा फसबै छौ। फसबै। हाँ, बहुत चक्कर में घर तो देखा नहीं लो कुमार। बाप बोले छोटे तहु कुमार मास्टर के साथ फसलो रहा बाबू, हमे के पता मास्टर? कर लिए मास्टर के मास्टर? जे मैथ के पढ़बै छै टीचर। बाप छुपा के तरे बहुआ पर जा ससुर बोले छो ससुरो देखा तो एकरा समझे। हे, देख हम ससुरो के सम्मान करे। ए, की ससुर? हे, चुप ना, माथा नहीं खराब करो। ससुर। समझलो, दिमाग खराब कर रहल। ससुर बनबे। हम ही नोचै छियै मोबाइल पर। हमे नचबे तर तोरा की प्रॉब्लम? ना कनिया ओकरा नोचै छौ। हाँ, नचबै। कने नोचै छौ? हाँ, नचबै। पूरा गाँव समाज नहीं चल पड़ी साले तोरा से ई सोना खा लेने हमरा नहीं कुछ करावे छै। तोरा कहै छियौ सौंद रही जाने हमरा बाप के कुछ नहीं फोन कराबै करबो छै। चली जा बाप। बाप लगे केना चली जी? नहीं चाहिए तोरा एनो। पैसा ले नचबो नहीं नहीं लो। पैसा ले ले। नहीं लेबै पैसा हमे। समझलो? तो पैसा बाबू ले ले। ई नकम्मा बेटा के साथ हम पढ़ा देले। हम ये चिल्ला नहीं छै, तू हमरा से मिलन छो। तोरा जे मिलिए की यहाँ सब देखे ले माधर। तोरा दुनू जे करना छौ ने करो, आब हम चुपता कम न लग चल लियो, आप कहिए नहीं बोझो। नहीं नहीं प्रणाम। कहे छो तो चुप हो न माथा। चल ली जा जा। ए एकरा चक्कर में खाली मारै छो बाबू तोरा, हम चलियो। देवता मुँह नहीं रहिए। मर रही हैं दोनों अकेले, हम जा छियो लड़ते रहिए। ई पूरा रात पर हमरा तो जइए अपने यहाँ से। हमे बाप माय तोरा देवता रहला मुँह आदमी नहीं। नहीं तो बाप के पड़ला छै। रील बनबै भूत चढ़लो छै, एकरा बीच में हमरा ढोलका बना देले छै। बाबू मारै छै, कनिया ने मारै छै। सबसे बढ़िया हमरो साली छै जेकरा हमे मारै छै। यूट्यूब फेसबुक इंस्टाग्राम जब से अइलो छै पूरा जलौनी बसी चुकलो छै। रील बनेबै पैसा कमेबै, भूत सवार हो गेलो छै। कहीं रील बनेला से पैसा आबै छै? यदि रील बनेला से पैसा अयतियै तऽ हमरो बाबू ओ नहि रहतियै। हमरा से पहिने जन्मी खड़ा होलो छै हमरो बाबू, ओकरा बाप खत्म हो गेलै लेकिन वो रील नहि बनबै पारलै। रील से पैसा अयतै, सोशल मीडिया से पैसा अयतै। जे फालतू के नोची नोची डालै छै, एना उघारै छै एना। ई चोद गाँव वाला मारतै हमरा जबकि कुर्सेला वाली, कुर्सेला वाली। लच मरतै वीडियो कोन बनबे दै छै हमरा ई ठीक करतै रे बाप के दिमाग खराब है बिया दिमाग चाटी रहलो। हमे दिमाग चाटै छियै, यहाँ आबो। आबरी जो रोकला है तब के तोरा खैर नहीं छुए। बोल। हमे ई कहै छियौ की? कि हमे तोरो पति छै कि दूल्हा? हाँ, बड़ा पति छोटो परमेश्वर छो। छोटो मोटो सा होलियै हमे तोरो। हाँ, इतना टा। हाँ, हमे ई कहै छियौ कि सोशल मीडिया से जे तों वीडियो बना रहलो छौ, एकरो में लाभ की छै? हमरा बतेबो तबे ने बाबूके समझेबै कि बाबू एकरो में एना एना फायदा छै। आ हमरा कुछ बतेबे ने करबो, तों एना के आगू में जाके एना एना करी पहिले पूछबो तो यहाँ तभिए ने बतेबो। बिना पूछलो आजकल के तऽ एक पेट खाना नहीं कोई दै छै। त हम बतबै के बात कहै छियौ, नॉलेज के बात। तोरा पता है नॉलेज छौ ने? पूछमा प्यार से तभिए ने बतेबो। हमे तोरा से कहियो लड़ै छियौ? ओहि दिन रात के तो सुति गेलो रहो, तोरा हमे गोर जोतलियौ ना आधा दूर तक। हमे तो हमरा ई बतेबो तबे ने कि इनकम की छै फेसबुक के। हमे गाँव वाला के समझेबै तब ई चीज के बारे में। अच्छा, आज तक में तो बाप बेटा कभी शांति से पूछ ले छो? जब देखो घरे से निकाली देबो, घरे न जाना के यहाँ मुंह उठा के चले ले तोरा घर में वही से। तऽ नोचै छौ तऽ लोग बाहर में हमरा उल्टा पुल्टा लोग से कहै। हमरा की अथी लेनी देनी छै? हम घर में नोचै छी, कोई देखै नहि छै? ना। तऽ फिर वहाँ कहलकै कि एगो छोड़बा कहलकै तोरा कनियन के वीडियो हम 11 बजे रात के देखलियो, हमरा दुख पहुँची गेलै। ओहिमे तो हमरा बतबो ने इनकम की छै, केना केना जहाँ हेतै? तोरा बहुआ के जब वीडियो देखलकै तोरा खुशी से मतलब सीना तोटा करना चाहिए यार। तोरा यहाँ अथी भए गेलै। मैं यहाँ फेसबुक पर वीडियो बनबै छियै, ओहिमे यहाँ आबै छै पैसा, जेकि लाख टका के महीना आबै छै। यूट्यूब पर भी आबै छै, इंस्टाग्राम पर भी आबै छै। 1 लाख टका महीना फेसबुक इंस्टाग्राम से 1 लाख टका महीना। तबे बाप बेटा गाड़ी सुनि सुनि वीडियो डालै छै, वही ना हमरा के पागल से नहीं धरले छै की? 1 लाख टका वन वीडियो बनेबे खत्म आबि जाइ छै। हाँ। बतबो ई चीज के जानकारी नहीं रहे हमरा कि पैसा आबै छै तो कतना अच्छा छौ। हाँ? या बरो कहले हना के बेट देखबै। हमरा ई चीज के पता नहीं रहे, समझलो? अब तो वीडियो बनबो, हमहूँ तोरा साथ में नोचबै, दोनों से बहुत नोची के तू 1 लाख 1 लाख हमे कमेबै। बापो के 50,000 दऽ के यहाँ जा रहो, यहाँ साधु संत बनल घुमा के ओनी लिए ओकरो एमे शामिल कए ले। कुछ ना, 50,000 जे होतै ना ओकरो बवासीर वाला ऑपरेशन करवा देबै 3 साल से बाबू के। बाप से कह रहो कि मुखिया में खराब है, गौर धोए के लूर छौ। कुछ ना, चलो एगो रील बनेबै अपना दोनों भी। शांति से पहले बैठो ने, एगो बात जानै छो? की? जीजाजी ने 500 में यहाँ जे छै ने वायरल भए गेल। हाँ। तब सारू वायरल हो गेलै। बहुत बड़ा स्टार, ओकरा तऽ से आबै छै सलामी ठोकै छै सबको, ए कैमरा आना ना लगा के फोटो घिचै छै। लोग वएह सब। तोरा साथ करतौ तो बनेबो तऽ। लोग सब ओकरो फोटो घिचै छै। सेल्फी। तब तोरा ये चुचुंडवा मुंह पर कतना बढ़िया फोटो लेते सबको। हमरो फोटो लेते। हाँ। हमरो फोटो लेते। पहले वायरल होबो तबे ने। ओतबो ओतना हाथ छिन रहा सारू केना वायरल हो गेलै? हमरा जीजाजी के छिंडावा के बोन तऽ जिंदो नहीं रखलूं तो इहो याद रखी। तो वो क्या मारे लोन तोरा तर 3 बारी पकड़े लोन ने हमरा कुछ कहलियो। कौन चीज पकड़े ले? वहां जे हम तोरा से तुम सुतलो। कहाँ में? फेरो मैं यहाँ बदतमीजी मुँह करे छै, मुँह हम मार दूं थप्पड़ रखने। झूठ बोलो तो कभी नगछिया वाला का कभी यहाँ तो जीजाजी के बारे में जो तोरा कुछो नहीं सिखेबो, चल जीजाजी के बोलेबे। अब ओकरा ओकरा से तुम वीडियो बनेबे, ओकरा से अपना आईडी प्रमोशन वो करबे, देखिए तो तो झंड उखाड़ में बैठे। नहीं तो सारू समझल हो आईडी में प्रमोशन करता वो यदि यहाँ अइलो घर में खून खराबा हो जते। सारू नहीं चाहिए हमरा नजर में, स्टार होते वो दूसरा के लिए। तो इसके जे बिना खोपड़िए का आदमी छै। वो नहीं तो आइतै। कहलियो नहीं तो। आइतै। अगर उ बहिन चो सारू अइलो ओकरो खून खरीद में मैं घरों में देखी लिया तो। अरे कोरिया जब मुआ तो ओकरा कुछो भेलो आ यहाँ वह अइलो जो कुछो करना चलियो हम फंसी लगा के मरबो, दोनों बाप बेटा के जे छौ ने जेल भेजबो। फंसी लगा के मरबो? हाँ, चलियो घर में। ए कुर्तेला वाली, कुर्तेला वाली ई बहिन चो फसरी लगा के मरी जेतै तऽ हमरा अलग से दोनों बापूत के उम्र कैद के सजा हो जेतै। कुर्तेला वाली, हे कुर्तेला वाली, तो फसरी जे लगबे पड़ै छौ, तो मरी जेबो तऽ हमे केकरा से, हमे केना जिंदगी कटबै? तो चलो। जिंदगी केना खेपबै? जकरा घर घुसलो रहै ओकरे लग जिंदगी खेपी लिए। हमे कुछ नहीं करबै, सुनलो? तो सारू फोन करो, आबो। तो सुन चल बैठो। आबो सारू फोन करो। शांति से बैठो, अभी हम जीजाजी के फोन कर छी, कुछ बोलियो ने कहि देले। हमे कुछ नहीं बोलबै तो गप करो ने। ने। देख हम अपना आईडी प्रमोशन करवाबै छियै। मजा आबि गेलो, मजा आबि गेलो। देखी ला अपना वीडियो पे व्यू देखलो, व्यू 1K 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 मतलब वीडियो कितना भाई ले तोरा पता छो? हाँ, 1000। 1000 23 मिलियन, 23 मिलियन। हेलो, हाँ हेलो। हाँ जीजा जी प्रणाम। अरे मैं मंटू मिसाइल, छोटा क्रिएटर। मंटू मिसाइल लागे छै ओकरो कोई चला सकारी होते, ओकरा कौन सा रोक देला? हेलो, आप जो भी बोल रहे हैं मेरा जीजा जी को फोन दीजिए। ओ तोरा फोन ही बचो। ए रुके रुके रुके, फोटो बाद में खींचे, रुके। हाँ स्वामी जी नमस्कार। हाँ नमस्कार जीजा जी। पूछ रही है हम तो वायरल हो गए, वायरल। हाँ तो वायरल हो गए तो कब आ रहे हैं? चिंता मत करिए आप, बहुत जल्द आपका आईडी को प्रमोशन करेंगे और 370 मिलियन सब्सक्राइबर एक दिन में जाएगा। ठीक है तेजी में आइए। लागे छै फोटो घिचे वाला के भीड़ छै साढ़ू तर ना। साढ़ू, साढ़ू प्रणाम करै छियन। देखै छौ कतनो साढ़ू, उ सब बात भुला दियो, मारपीट जे करले रहिए साढ़ू क्षमा करियो। तो स्टार बनी गेलो बतबो साढ़ू, यो तोरा वीडियो पूरा गांव चलै छै। सही चल रहा है, सही सही बात है। एक दिन में 23 मिलियन जाता है अभी। 23 मिलियन साढ़ू तो आबो समझलो। ठीक है ठीक है। हमरो कनियन का अभी तो ठको थी, हमरो कनियन के तो प्रमोशन प्रमोशन करो सारू। अच्छा ठीक है ठीक है, आ रहे हैं, चिंता मत करिए। जल्दी तैयार हो चलना है। तुमको तो पता न है बिलियन मिलियन किसको कहता है, तुमको क्या पता, हमको पता है। एगो वीडियो बनबो। चलो जल्दी चलो। आबो। वो लगबन के बाद एकरा कथी लगेबो? की भेलै से? अच्छा है तो यहाँ फूल फल जे छै पीछू में शायद अच्छे ने आरो बढ़िया वायरल होतै। ला ना केना करिए? हला पकड़ा मोबाइल बनबो वीडियो हमको इन्ने से। बस गाना बंद कर लो की? हाँ गाना बंद करो, गाना कॉपीराइट मार दै छै। हम मुंह से गाबै छियै तो यहाँ रिकॉर्डिंग करिए। चलो ठीक छै। अब रेडी कर ले छो? हाँ चलो ठीक छै। आंगली में डसले बिया नगिनिया रे ननदी, दियरा जला दे, दियरा जला दे ननदी, भैया के जगा दे, दियरा जला दे ननदी, भैया के जगा दे, पोरे पोरे उठा ले लहरिया रे ननदी, दियरा जला दे। ना बोले अभी तक हो गेलै, हो गेलै। ए ना ना की कर लागू। अब हमरा एक बार। हाँ चलो। रेडी छौ? रेडी। हाँ चलो करो। अंगली में डसले पिया नगिनिया है ए ननदो, अब भैया के जगा दा, भैया के जगा दा, हमर राजा के जगा दा, अंगली में बसले पिया नगिनिया है। पकड़िया ना तो सिखवा चले चले न करे छै लूर जूत नहीं आता, हीरो बने चलो। अंगली में डसले यहाँ डसै छै। केना होल ना? अंगुली में यहाँ डसै छै, यहाँ। हमरा लगलै यहाँ डसै छै। अंगुली में डसले। एक पढ़िया अंगुली यहाँ छै, जब छै घास खाइ यहाँ डसै छै, नगिनिया हाथ में डसै छै, गोर में नहि। बिना खपरी का आदमी स्मार्ट हीरो बनबे तोरा से कुछ नहीं होतबा जल्दी कर। की जमानो आबि गेलै बताओ, इंस्टाग्राम फेसबुक यूट्यूब सब पे छौड़ी मोगी नोची रहल छै। अभी तुरंत मोबाइल में देखलिए गुलतनमा बहु भी नोची रहल छै। अब हमरा लागै छै सीखै लए पड़तै। नहीं तो हमरो कनियन के साथ में दूसरे को वीडियो बना के अंगले में डसले पिया नगनिया है। एहन चोट का अदा मौगियो बहिनी सैयो बहिनी किछ करे मौगियो सिखा कर आदमी को कुछ की रहा हाँ। मौगी नहीं सिखल के बाबू, हमरो कनियन सही छै। तोरा पता छौ फेसबुक यूट्यूब इंस्टाग्राम पर वीडियो बनेला से लोग करोड़पति बनी रहलो छै बाबू, करोड़पति। हे करोड़पति बने जे यही छौ हमरो बाप से मरी कहूं कहूं गेले हमें अभी तक कुछ नहीं जौनी अच्छे वीडियो बने तो काल दिन में खड़े हो जा बिहार के जो दूध ला कर वीडियो बनाए के पैसा आवे छै, पैसा। बाप समझो बाबू, तोरो बाप जखनी रहन ने तखनी सोशल मीडिया नहीं रहे, अखनी बाबू सोशल मीडिया के जमाना। अच्छा। अखनी 1 मिलियन व्यूज चली जेतौ ने बाबू सीधा 70,000 और ओहिनो ओहिनो 200 मिलियन 150 मिलियन जाइ छै छौरी मौगी के वीडियो। ओहिमे हाँ पति पत्नी नोचै छै, ब्लॉगिंग करै छै बाबू। तऽ कनियन के पैसा आबै छौ? पैसा अयतै, आईडी में कोन चीज हुए छै, आईडी में जोनै छौ, खाता घुसबै छै तबे पैसा आबै छै। उ हमरो साढ़ो आबि रहलो छै, साढ़ो जाबर हन हमरो। उ बेटी के तऽ छौड़ा कथी नहि आबै छै, हमरो फेरो मुठ लागी जेतौ, ओकरा नाम नहि सुधरि गेलै। साढ़ू हमरो सुधरि गेलै, बनि गेलो छै रील स्टार साढ़ू। रील स्टार की होइ छै रे? जेकरो वीडियो वायरल हो जाइ छै ने ओकरो फोटो घिचै छै लोग सब, उ हो गेलै सेलिब्रिटी। ओकरो सेलिब्रिटी हाँ सेलिब्रिटी। हाँ तऽ ओकरो लोग सब फोटो घिचै छै आ पैसा कमबै छै, फॉर्च्यूनर पर घुरै छै। अगर यदि बाबू हमरो कनियन के वीडियो वायरल होलै, काजल रगबोनी के टक्कर देतै हमरो कनियन, काजल रगबोनी के टक्कर। अंगली में डसले पिया डसले डसले करतल सही है पैसा आबै छै तब बनेबै हम मुर बल भाग रहा। डॉलर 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 बाबू डॉलर। ठीक है जे तो पहले वीडियो बना तब हम तोरा मारबो। तो टेंशन नहीं ला, तोरा डॉलर निकाली के देखबै छियै। साढ़ू आबि रहलो छै हमरो, स्वागत साढ़ू करबै। देखबो तब विश्वास होतो, ओना नहि होतो। पहुंच गेलियै। भैया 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 तू वीडियो बनबै छौ ने? हाँ 100 के। ओ शायद तो आर्यन केलबिन छो की? ना हम अनिल अजरपुरिया छी, रील स्टार। हमे सुनलियै आर्यन केलबिन आबि गेलै। धो छरन हियां लागै छै हमरा चिन्ह नहि पारले, सालिस ने मिले लेलो छियै। चलो प्रणाम सारू। स्टार नहीं बनलो छै, मारे खाली भोंज लगा रहलो छै। की बात छियै, हम फेर अपने एलो छियै। ए उठिए। ओह नो उठिए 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 आएगा। उठिन जा बाबू उठिन जा, स्टार छिकै। ई कोन स्टार भेलै रे, बाप के लात मारतै रे। स्टार यहाँ वीडियो चली रहलो छै यहाँ बिलियन में। तो बाबू बथौनी पर जा, तो जा बथौनी पर। कतौ बथौनी पे। प्रणाम सारू, प्रणाम सारू, प्रणाम सारू। साली रे साली, मेरा साली को बुला, हम रील बनाएगा और वायरल हो जाएगा। मंगबै छियै सारू प्रणाम। हाँ कुर्सेला वाली देखा है पहली आबि गेलो जीजा जी। देखो ला जिला में जिला मधेपुरा जिला, अनिल भैया करेगा तुमको वायरल अभी तुरंत फटाक से। अस्थिर अस्थिर हम मनवा रहल छी अस्थिर। सुनलो लो लोग कत्ता बढ़िया गेल कहै छै जिला में जिला मधेपुरा जिला। सारू ए चुप रहिए, एक दिन में जाएगा 10 बिलियन 10 बिलियन समझते हैं यूट्यूब का पावर। सारू चिकन बना दिए की लेग पीस चोपते सारू। देखलो की इज्जत छै सारू। अभी ए तो फोन करता आबै छी, सब उठेबे फोन अभी? नहीं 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 अभी नहीं उठाना चाहिए, बंद करै छौ सिम, परेशान कर देले छै हमरा आदमी सब। टक सारू हां अगला बेर जे तू अइलो रहो जे हमरो कनियन के साथ में पकड़ैलो कम्बल तरी में, उ चीज हम भुला गेलिए। लेकिन अबरी जे नुनले छो ई एक नंबर आदमी छो। उ बहिन चोद करिया तबा खाली एकरा लाइन मारे रहे। मेरा ही नाम है मंटू मिसाइल छोटा क्रिएटर। ई बताओ दीदी केना छै? बहुत अच्छा, बहुत अच्छा। सब ठीक छै ने? बिल्कुल टकाटक। देखलो सर, जब से वायरल होलो छै इंग्लिश बोले छै टकाटक, एकरो मतलब होले अंधाधुन। साली जी फेसबुक उगारो यानी कि आईडी दिखावो, देखियो की परिस्थिति छौ। मंटू मिसाइल छोटा क्रिएटर। ज्यादा बोली रहलो छौ सारू, ई मंटू मिसाइल। तो सब वायरल की भागलो छौ, हम रह पढ़ा रहलो छौ। ई बहिन चोद के ईटा से कपार भंगी देबे मंटू मिसाइल के। ज्यादा उड़ते तो वहाँ करबे, की करबे? तब तू ओकरा ताकै छौ कहिना? अब आँख देले तऽ ताकैये ने। आँख देले छै ताकी लतो ओकरा। तहूँ देखै छौ ओकरे ताकी रहलो। ओकरा मारबै बहिन चोद मंटू मिसाइल कहि के हमरो मूड खराब करलकै। सारू डॉलर गिरला? डॉलर गिरहे वाला छौ जाय दिना हमरा साथ बनैत हूँ। रील रील मंटू मिसाइल छोटा क्रिएटर। गिरी निकाली फोन मंटू मिसाइल ये कहीं फसबल चाहे हमरा कनियन के। चारू दिमाग खराब हो गया है। छोटा क्रिएटर, छोटा क्रिएटर। चलो ना वीडियो बनेबे। मंटू मिसाइल छोटा क्रिएटर, हमरो जोट क्रिएटर रील बनबल जेते। जी हाँ। चिंता नहीं करो, अब अपन चलो अपना दोनों नया नया कंटेंट बनेबे, तोरा हीरोइन बना देबो, ओकरा छोड़ो घट पे लटका। चलो चलो निकलो। चाबी ते पीछे में तबा जो निकलो चल। ओ बाबू भाई छोट सारू हमरो कनियन के लेक भागी गेलै रील बनबै के चक्कर में। बाबू दिमाग खराब भए गेलै न बहिन चो कखनो रस्सा बाबू बाबू रील चोद हमरो सारू कनियन के लेक भागी गेलै हमरो कनियन के। बहिन चोद के तोरा कहीं नहीं पेटी चोद छोड़ा तोरा सारू गड़बड़ छौ। 112 में जल्दी फोन लगाओ। 112 फोन लगबे हमरा हम की सजम कल के अब स्टार बनी गेलिए साली, तो हमरा साथ हम चलो बहिन चोद। तोरा कह रहियो तखन आयल, लेकिन तो ध्यान नहीं देलही कुर्ती कनियन पर। मोबाइल मोबाइल फोन लगाओ मोबाइल में चौकी छै तो जौना रहिए जौना रहिए पहिन चो आने काल भागते है मौगी भागते है, ई छोड़वा ध्यान नहीं दे रहे पहिन चो। ध्यान दे रहिए बापू भागे गेल ओकरा से तुम बहिन चो 2 नंबर जलोनी हमरो। फोन लगाओ ना 2 नंबर 1 नंबर करे। हेलो आरू नस भाग। हेलो सर 112 113 113 में लागी गेलै। 112 हम लगाओ 13 हम लगबै छै। हेलो 112 जी प्रणाम सर, हमरा घर में कौन हो गेलै आबो जल्दी बाबू गप करो भागे में लागे। हेलो सर, सर हमर पुतहु जे छै एकर सारू साथ भागि गेलै सर, कनिटा आबू ने। हाँ हाँ चिरौरी चिरौरी आबू ने जल्दी जल्दी आबू। भाई जी कहे रहियो के टीचर छवा त कनिया पे ध्यान दे, जो कनिया ने थोड़ी हिने न लफवागिरी खाली करे दे। चल रील बनबे में भागले बाबू। तब हमें जानिए कते छा कुटिया पे हैं तो हमरा इने फेर घुसा न रील छील के चक्कर में। अरे 112 को तुम्हें फोन किया था? नहीं सर जी, केकर घर? अरे राजू राजवंशी का कौन घर है? वही तो छिके, वही ओकर मेहरारू वीडियो बनबै छै। वही घर है? हाँ, वही सामने वाला। चलो तो। आइए सर जी आइए। ठीक है चलो। यही है सर जी घर, यही है। ए बैलो दरोगा। अरे राजू राजवंशी का यही घर है? जी सर हमरे नाम छिकै, हमरो बाबू होला। क्या रे बरहु, क्या मैटर? क्या बताएं सर, इसका साहब आता है हमको लागे प्रमोशन करने। भाग गया था ना प्रमोशन के चलते। काहे न भागेगा? आए समझाए बहुत, लेकिन समझेगा तब ना, नहीं समझता है। मोबाइल खरीदवा के दो बेटा को, पुतहुआ को। अरे हम इसीलिए रोज बटुआ में पैसा गिन के रखते थे, बटुए मेरा गुम हो गया एक दिन 10,000। अभी पता लगा वही 10,000 मोबाइल। भागता मोगी इसको है, डीएसपी गार्ड हमको फाड़ता है। बताओ बैठिए सर। बचिए बचिए। क्या प्रॉब्लम हुआ? दरोगा साहब, हमरो कनियन भागी गेलै दोसरा के साथ में, उ कोई और नहीं छिकै। वही चोद हमरो साढ़ू लेके भागी गेलै हमरो कनियन के। बताओ, साहू तुम्हारा भाग गया? हाँ। कनिया लेके? क्या मैटर है वो बताओ जल्दी। मैटर रहे सर, रील बनबै रहे हमरो कनियन, नोचै रहे फेसबुक पर। ओहो, समझ गए। एक बार थाना में आके रात बिता के गई है, वही मोगी है रे, वही है रे। संभाल नहीं पाता है मोगी को, हाँ? चोर चला तखन यही करिए, एकरा मोगी पर हमरा शक रहे। एक दिन थाना में बिता के आई। थाना में सीन लेलकै ना होते वहाँ। अब वही सिम लेने आई थी। तो ये बताओ, भाग कैसे गई? साढ़ू हमरो लग भागलै, साढ़ू पर केस करबै, बलात्कार के जुलूम लगे। केस की करबा तोरे? केस की करबा? तकलीफ तो मौगी सेटिंग नहीं राखल के। तोरा रंधा चोदी, हम कहे रहियो कि बगल में नाच होइ छै, नाच करे रहो कनियन तोरा, तोरा समझा रहियो तखनी तोरा आँखि में गिलो डिबिया भुजा गेलो रह। सही बोल रहे हैं। एकरा सर जी, अपना एकरा ले जी। इसको तो हम ले जाएंगे। इसको अंदर दिन अंदर करवाइए इसको। ठीक ये है। यही यही दिया है मोबाइल किन के साला घसने वाला, तो मौगी का है ना खराब होगा। है ना मोगी खराब होगा। ए, हाँ? पकड़ो। तब ले छी हमरा बटुआ के चलो। चलो। ले। ए, चलो थाना चलो। सर, हमे थाना जेबे। ना ना ना, थाना चलो। सर, एक मिनट, ये पीले से दारू एक राउंड लग चलो। वो ब्राह्मण है, उसको नहीं पकड़ेंगे। चलो थाना। अरे हमें चिकिए तो मोगी को भगवाता है साला, मोगी को बनाता है, 10,000 का मोबाइल अरे साहब, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए। बीच में बोलेगा तुमको भी थाना लेके चल जाएंगे। और देखिए ये पेटी के छवा, चलो नहीं हमरा बटुआ के पैसा गुम कर दे पेटी के छवा।